रोकू रोकू भैया, ओहिया लगाओ मोटरसाइकिल। ये घर छै? हाय, चले जाओ मोटरसाइकिल, ये घर है। ये घर है। आओ जाओ। आबै जाओ, एनी आबै, बैठू भैया, बैठू ना। हो अहाँ के भैया, बैठू। बैठू। अहूँ बैठू। बैठू ना। अहाँ नहि बैठबै? अहूँ बैठू। बैठै छी ने, की भऽ गेलै? ई तऽ हमर अपने घर जैसन। यौ मकसूदन जी। ए जी जी, अपने सब आबि गेल छलै। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैसल जा, बैसल जा। चाय लवा, चाय चाय। केना की हेतै, कहल जाय? यात्रा सफल रहलै ने? बढ़िआँ। ठीक है ठीक है, बड़ बढ़िया। अच्छा ठीक है, चाय ला बाबू रे। अपने के कहाँ भेलै चाय? नहि, चाय कनि हम आइ भिनसर से 2 बेर 3 बेर पी लेली। यौ मकसूदन जी। जी हँ। चाय तऽ भऽ गेलै, टाइमो वेस्ट भऽ गेलै। आब साँझ पहर टाइम भेलै, सबके अपन जाय पड़तै। पहिने लड़का देखाबी छोड़ू। नाश्ता पानी के जोगाड़ जे है, मतलब कि नहि भेलै, ओहि सबके व्यवस्था नहि करबै चाहियो होतै। केना होतै? अपने सब अयलियै, नाश्ता तऽ कम से कम बात बुझू ना, साँझ पहर जा रहल है। अभी जस्ट नाश्ता पानी का काते करवा दे। दूरी के सफर है ना, जाड़ के मौसम है। नाश्ता रोकवा दिए तऽ। हाँ, रोकवा दियौ, लड़का के मंगा। लड़का के जल्दी मंगवा, लड़का देखा। ठीक छै, तऽ लड़के मंगा दै छियै। अपने सब जे है विचार करबै। हाँ, नहि नहि, लड़का के मंगा देबै ने तऽ बातो विचार अगाड़ी बढ़तै की। लड़का पहिने देख लै छियै, तकर बाद जे जेना होतै कयल जेतै। ठीक छै। लड़का के बजा दिए तऽ। बजा दू, बजा। हाँ, बोला बोला। सरोज या बाहर। नमस्कार। बैठू बैठू। परिचय दियौ तऽ अपन। हमर नाम सरोज कुमार महतो, बाबूके नाम मकसूदन महतो, घर मिथिला नगर पालिका 5 सीलपुर। अहाँ काम कथी करै छियै अभी? काम तऽ अभी ता कही तऽ हम विदेश से एली बा, दोसर कोने ड्राइवरी करै छियै। कते तक पढ़ल छियै? बेसी तऽ नहि पढ़ल छी, 5 तकला पढ़ल छी। अगाड़ी के प्लान केना है अपने के, की करऽ के? अगाड़ी तऽ गाड़िए चलायब, गाड़ी चलबऽ लगली तऽ। केला पढ़ाइ केला छोड़ि देलियै? पढ़ाइमे नहि मन लगै छलै? नहि, आब आर्थिक स्थिति कनि कमजोर छलैए, घर परिवार कनि तेहने छलैए, कम कमजोर परिवारके छी, ताहि दुआरे नहि पढ़ सकलियै तऽ विदेश गेल छलै। तऽ ठीक छै। होतै, जाउ। लिअ तऽ, जाउ अहाँ जाउ। यौ लड़का तऽ हमरा बुझायल के ठीक ठीके है। लड़का आब अहाँ तऽ सुनू, बढ़िआँ केना है। विचार हेबऽ केला के बेटी वाला अहूँ छियै, हम तऽ नहि तऽ मीडिएटर छियै। लड़का तऽ बढ़िए है। लड़का देखैमे ठीके ठीक छै, आब उहे है कनि लेनदेन भऽ जेतै। लेनदेन तऽ कनि केना ठीक है? रहितै। होतै यौ, हम आब ठीके है तऽ आइले छै तऽ लेनियो देनी फरियाइए लेब। हँ। होतै, पूछि लियौ हम लड़का के बाबू से। बोला लियौ ने, गार्जियन के बोलाओ। मकसूदन जी। हाँ। अपन शादी बियाह तऽ होइते रहै। अभी के दुनिया देखते पर छियै केहन सिस्टम से चलै छै। आब अपन लेन देन में मतलब केना की हेबऽ से बोलू। आब लेन देन के बात जे है, अपने सब कोइ बुझते छै। हाँ। अखन के सिस्टम माने की है कि एगो भटभटिया चाही। भटभटिया तऽ सबसे पहिले चाही, मोटरसाइकिल, आ वैसे अगाड़ी तऽ आब जे दियौ, अहाँके देबै तऽ अपन अहीँके रहतै, बेटी जमाइके रहतै, है ने? आ की कहै छै जे मोटरसाइकिल लेकिन चाही, ओहिसे आगाँ जते दिअ सकी। नहीं तो बात एना है, यदि वो बात जे छोड़ देती, भटभटिया वाला बात है ना, तो अपने के लड़को जे है से कोनो तो बिजनेस व्यापार नहीं करे है, वो आप दोसर के गाड़ी चलबे है ना? तो हमरा एहि से सबके विचार की छलै ग, आब ओ भटपटिया अखन के जमानामे कहै छी भटपटिया छै, ओहे के जे होइ छै से पैसा हमसब देल जेती, ओहिके लऽ कऽ बड़ बिजनेस करिते बढ़िआँ रहितै ओ चीज। लड़को के लागी ठीक रहते, लड़का के लड़कियों के लागी लागी ठीक ठीक रहते, रहितै। ओकरा भविष्य के लागी बढ़िया बात रहते। हिनकरो सुनिए कहना हम सही भेल आब हमरा विचार। एहिने मिला के जे जेना होइते कयल जैते तऽ ठीक रहते ने? अच्छा ठीके छै तऽ। ओहो बातके विचार कयल जेतै, लेकिन ओना के जे है सकभर नहिए बुझाइया हो सकतै। कथी गप करै छै, हम सुनै छियै तभी से है। हम कहि दै छियै बाप, लेबऽ तऽ मोटरसाइकिल लेबऽ, हम ढौआ तौआ नहि लेबऽ। हम कहि दै छियै पहिनिते, चाही तऽ हमरा मोटरसाइकिल चाही। अपने सब सुनल गेलै ने बात, तीरे नहि लगबै है। हम मोटरसाइकिल लेब, हम मोटरसाइकिल से बियाह करबै, कोनो बेटी से बियाह नहीं करबै हम। तब की कयल जेतै, तऽ गाड़ी बिना नहि बनल तो होते। तो अब कथी का हम सब विचार कर के ठीके छै, फोन करबै तऽ भऽ जेतै, फोन कयल जाउ। लेकिन अब गाड़िए अखन कतेमे होइ है, की कहै छै जे 2 लाख तऽ पड़ै है। एक बात ओ नहीं है, ओकरा भविष्य के लागी बढ़िया रहते, गाड़ी से जीवन नहीं चलते, बुझलिए ने? अपने बुझे छियै बात से तो, लेकिन गाड़ी से जीवन नहीं चलते। लेकिन जे गाड़ी वाला बात है के सटा में ढौए जे दे देतिए तो वैसे बिजनेस व्यापार करते, ओकरा अपने जिंदगी के लागी अच्छा बात रहते। उ बात तो हमहूँ से माने अपने के सोच में बात होते है, लेकिन रह गेलै आब अपने सुनबे के लिए ओकरा आब चाही मोटरसाइकिल चाही, तो आब देबऽ पड़लै। एना करू ने अहाँ सब, मतलब ओन्नी से नहि, मतलब केना कि मतलब एकरा घरे जमे कोइ विचार ले, मतलब केना कि से अब हम तऽ मीडिएटर भेलियै, हमरा इहो घर अपने भेल, अहूँके घर अपने भेल। आब ओन्नी की सब डिमांड करे, केहन पोजिशनमे अबै है ना, ताहि अनुसार मतलब अहाँके कहि देब। होते हम सब विचार कर नमस्कार, खबर करै छी घरे जायब, जब घर पुनि जायब ने तब अपने सलाह लऽ कऽ बता देब। ठीक छै, लिअ तऽ लिअ। सरोज रे, सरोज कतऽ गेली रौ? की कहै छियै बौआ? कतऽ सरोज? सरोज है घर ही, की बात है? मैंने बोला था ना, काम है कनी। केहन काम छलै कनी? हम है ने छोरा छेड़ वाला बड़ा गप अहाँ नहीं बुझबै ने? हम नहीं बुझबै। अच्छा ठीक है, बैसल जाउ ना। आब सरोज बाहर या, आदमी आयल सब भेटै ला। जहिया से ई की कहै छै जे बियाह भऽ गेलै ने, तहिया से घरेमे रहल, की बाहर बेसी नहि निकलल। बैसल जा ना, आबि रहल है। ठीक है। के छ ए उमेश भैया, कथी भेला? तू घरे में घुसियाल रहे छी, बियाह केली तऽ बौओ तोरे आ गाड़ियो तोरे। कथी करिए तऽ कह ना, की बात है कह ना। तू गाड़ी दे ना, अबै छै घूम के गाड़ी। हाँ गाड़ी लगा कथी करबा, अभी तऽ वन टेस्ट गाड़ी है, आ तेने बाबो पिताई है, गाड़ी दै छै दोसर कोई। अबै छै ने घूम के? हे आइ तोहर बाप पिताई हो, आधा दिन हमर गाड़ी लगा घूमै छै तऽ कुछो ने। की कहियो, आइ काल्हि देखै छ गाड़ी एक्सीडेंट भऽ जाइ है, 5 लाख रुपया तीर पर है। नहीं देखा, नहीं ब्लू बुक है गाड़ी के, नहीं कुछो है। बेसी नहीं समझा, तू गाड़ी देबे नहीं ल जाना, बुझ ना तू बात। तू देबे कि नहीं? बाऊ खिसियाइत रहे। ला ना, हम अबै छी ने घूम के। ला अब कहै छ त कथी करिए, ला ला ठीक है, ला जा आराम से। किया नहीं ब्लू बुक है गाड़ी के भी बनल, ले ना ला ठीक है, हम जाइ छियै। ए यार बैठ। चल घूम आए मौज से, नया गाड़ी घूम घूम साला। केना होतै गाड़ी रे, केना होतै गाड़ी, दुकान तो फोड़ देबे। ए 3 ठाम दारू और नाश्ता लगा था। जब अहाँ बैठो हम लऽ कऽ। लिअ चल। एक ठो बनाओ। लौरा दिने के दारू पिए पिए हल्ला कर दे छी, दर्द तेरी के की भरले? मारू न त मारू। ल ल बाप रे बाप, बहुत बड़ा दर्द जाएगी, छाती जरा दे। बाप रे बाप। सेठ गेलो और लेबी? हे अभी कहाँ मिलुआ और मंगा। ए ए तीन ठमा और दी। मंगा मंगा तीन ठमा और दी। अरे नाश्तो लगा रे, नाश्तो लगा, नाश्तो लगा, तो लगा चल बुझा अब बुझा। हेलो ए चाय नहीं पड़ती यार। जेकर मोटरसाइकिल ले लिए साला ओकर बावती ओकरा बात कहे साला तो बेसी कोई जी काट और हो जाओ। नहीं नहीं एक समझाता है हम आप जाए पड़ते नहीं सलाम नहीं भी उठ भाग रे भाग रे चलो साला उठ उठ सुन पहले पहले तोरा बेसी लाग गेल। सुन साला गाड़ी हम चाबी दाओ। नहीं गाड़ी हम नहीं साला चाबी दाओ ले चाबी। नहीं गाड़ी हम साला चाबी ला कली सुनी गाड़ी हम को चल चल गए तू ले भर 10 चाबी दे साला साला गाड़ी हम को पैसेंजर बन के लगा पछाड़ी बेटर छ साला तू जोर से बात जोर से कदी भाई जान सुनी साला कान में बैठ साला पैसेंजर बन गेला पैसेंजर बन के चल गाड़ी हमको चले साला हम गाड़ी लगता समझिए नहीं तोरा वो नहीं आता ले साहब कोई हां लेकिन नीमन साला दे चल हिसाब ए ले ए ए हिसाब कर दे 610 होला 610। हां कति के के लगा तै सब के 600 पुगले 610 यार 600 पूरा हिसाब कर देख। ए हां 600 कहै छ हिसाब कर पड़े ने बोलले न दुआ ल ठीक है वो। हां दिए पड़ले। हां लिख लो उधारी नहीं बता हे उधारी में लिखू ना करा उधारी ने तो पूरा हमर हमर बाऊ के लिए बकरी बेचे हमर बाऊ के लिए बकरी बेचे पूरा बाजार में वो बकरी बेच के आवे है पैसा लगते हम आ देते हम आके साँझ में फिर आवे छी जितने पाई बाकी है सब हम तिरबे के नहीं होते अभी तो जमे पैसा तीरा पड़ता ना औ तो बालकै नै औ तो देबे करतौ। अरे ई धर्मशाला आया सब इनका खा उधारी लिखा के जा और पैसा तीर तक साँझ को तो से कि ना नहीं नहीं होतो। हां लिखू ना हम देबे नहीं केना होते उधारी नहीं होते सब पुरन को सब बाकी है नहीं आके दुकान चलावे है कि नहीं से बेलगौता आ से ग्राहक से ऐसा बोल के हमारा नहीं आता ही ठीक लेकिन उधारी नहीं होते ये पैसा तीर तक बाद दो मेरा बाइक बाइक हम रहा बेच नहीं करो वहाँ के मिलबे करते हैं बुझले हाँ लिखू एक बार लिखू साँझ में हम आबै छी फेरू पाई मिलते साँझ में अभी तो दियो साँझ में देबे करबै त अभी त दियो साँझ में नहीं तो अभी तक तीनों बड़ी हे कहीं ना दादा बाइक के चाबी धर आते के बाद में ए साँझ में बेच साँझ में चलो कॉल में चलो आएगा साँझ में होगा ना बोल के बेच के हमार बाबा भी बकरी बेच के हम देब नहीं देते नहीं तोरा चल चल हम देबे साँझ में दो साँझ में चल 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 हां लेगो चल हम देबे साँझ में नहीं देबो तो बाइक छीन लेबो। हां छीन ले ल हां छीन ल ये तीनों साल आए तीनों के ग्रीडिया लिखने आए कुछ न कुछ हेरे हो देखा। ए चल ए छोड़ दे एकरे हाथ दियो एकरे हाथ दियो नहीं नहीं अपने सारा हम कैसे बेसी बजे तो अब गिर पड़ तो बेसी बजे छोड़ जब कल हाथ दियो एकरे छोड़ दे हम बोलो गप ई हफ्ते हाथ दियो ई पलटो तो गाड़ी के बोल रहा है पलटो तो गाड़ी पलटो तो दहेजुआ है चल बैठ बैठ कम ऑन ओ बनाना दोनों दम खेल ले चल चल चल।